हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादनक अहाँ स्वीकार करू। पूर्ण रूपेण हम आशा राखैत छी जे अहाँ सब स्वस्थ होयब आ पिता परमेश्वरक महिमामे अहाँ सब बढ़ैत होयब। हमर भाइ बहिन, भऽ सकैछ कि मनुख अहाँके ठीक नहि कहत, भऽ सकैए अहाँके समाजक लोक अहाँके ठीक नहि कहत, मुदा परमेश्वर अहाँके ठीक कहैत छथि। एहिसँ बढ़ि कऽ आ दोसर की बात भऽ सकैछ। आजुक दिन जे हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हेँ ओ अछि परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल। तहन हमरा सङ्गे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी, तकर 25 अध्याय आ तकर 25 पदसँ लऽ कऽ 55 पद धरि हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। हमर भाइ बहिन, एकटा नीक आ सुसंगठित सामाजिक व्यवस्थाक स्थापनाक दिस प्रभु हमरा सभक दिस ध्यान लऽ जा रहल छथि। सम्पत्तिक वितरण आ तकर बेचबाक आधार ओहि कालमे, अर्थात जाहि कालमे मूसा एहि आज्ञाके प्रभु देलखिन, तऽ कोना कऽ ओहि कालमे लोकसभ सम्पत्तिक वितरण करैत रहैक तकरा विषयमे सेहो बतायल गेल छैक। अर्थात प्रभु हमरा सभके सबटा बातक दिस ध्यान राखैत छथि। जेना हम एकटा बात अहाँसँ कहूँ कि मानि लियौ अहाँ कतहु बाट दऽ कऽ जा रहल छी, मुदा मानि लियौ बाटमे कतहु एकटा छोट गड्ढा थिक, भऽ सकैए कि ओहि गड्ढामे, ओहि गड्ढामे अहाँ खसि पड़लहुँ हेँ। मुदा ओहि गड्ढामे खसनाइ कोइ पैघ बात नहि, मुदा कहियो कहियो देखने होयब कि गड्ढामे खसलाक कारणे लोग मरि जाइत अछि। तहन प्रभु अहाँके ओहिठामसँ उठा कऽ कतहु लऽ जा कऽ बचा दै छथिन तऽ लोकसभ की कहत कि तऽ संजोगे अहाँ बचि गेलहुँ। मुदा परमेश्वरक वचन कहैत अछि कि प्रभु अहाँके विषयमे जानैत छथि, अहाँ कतऽ छी, कतऽ ठाढ़ रहै छी आ की सब करै छी, एहि सबटा बातक ज्ञान प्रभुक लग छनि। तहन एहि अध्यायक जे दू तीन टा बात जे अछि तकरा हम अहाँके लेल पढ़ि रहल छी, तहन कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक। जँ अहाँक कोनो भाय आ बन्धु कंगाल भऽ गेल छथि, कनि ध्यान दियौक, जँ अहाँक कोनो भाय आ बन्धु कंगाल भऽ गेल छथि, हुनक भूमिमे सँ किछु बेच देने छथि, तऽ हुनका दियादमे सँ हुनका दिया दियौन जे ओ नेने छथि। एहिठाम प्रभु एहि बातक आज्ञा दऽ रहल छथिन कि मान लियौ अहाँके दियादमे केकरो जमीनक कमी छनि, अर्थात ओ गरीबीके कारणे अपन जमीनक केकरो हाथे बेच देने छथि आ हुनका लग जमीनक कमी भऽ गेल छनि, तहन हुनका लेल अहाँ खरीद कऽ भूमिक इंतजाम कऽ सकैत छी जँ प्रभु अहाँके लग पाइ देने छथि। आ जँ कोनो मनुखके लेल केओ छोड़ाबयवला नहि हुएक आ हुनका लग ओतेक धन हुएक जे ओ अपन भागक स्वयं छोड़ा कऽ लऽ सकैत, तऽ ओ तकरा बोझ अपना पर उठाबैक। एहू बातक आज्ञा एहि पोथीके पवित्र वचनमे हमरा लोकनि देख रहल छी। एहि बातक अहाँ 25 पदसँ लऽ कऽ 27 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। बरखाक गिनती करनाइ प्रभुक काम अछि। मुदा बरखा भऽ रहल अछि कि नहि से प्रभु जानैत छथि, अर्थात अहाँक जिनगीमे आशीष अछि कि नहि एहि बातक प्रभु जानैत छथिन। मुदा आशीष अहाँक जिनगीमे कोना कऽ आयत एहि बातक प्रभावकारी ढङ्गसँ अहाँ अपना जिनगीमे लागू कऽ सकलहुँ हँ। तहन आउ 27 पदक देखी। बरखाक गिनती कऽ कऽ शेष बरखाक उपजा दाम दऽ कऽ जिनकासँ ओ लेने हुएक लौटा देक, तहन ओ निज भूमिके अधिकारी भऽ जेताह। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर ओहि सबटा बातके प्रभावकारी ढङ्गसँ एहिठाम बता रहल छथि कि कोनो एहन बात नहि हुएक जकरा विषयमे अहाँ कतहु दोसर ठाम पढ़ि कऽ एहि बातक सोचि सकैत छी। हमर भाइ बहिन, देखियौ पिता परमेश्वर एकटा नीक सामाजिक व्यवस्थाक एहिठाम अवधान दऽ रहल छथिन, व्यवधान कऽ रहल छथिन कि कोनो बातक एहन बात नहि हुएक कि जाहिमे हमरा लोकनि कोनो तरहक मुश्किलमे पड़ि जाउँ। पिता परमेश्वर सबटा बातके एहिमे उपाय कऽ कऽ हमरा सभक लेल उपाय कऽ रहल छथि। तहन देखियौ प्रभु कतेक दयालु छथि, एहि बातक अहाँ सोचिके कनिक देखियौ। तैँ हम कहलहुँ हँ कि जतऽ सूरजक रोशनी नहि पहुँचैत अछि ओतऽ परमेश्वरक आशीष पहुँचैत अछि। हमर भाइ बहिन, परमेश्वरक एकटा दास, महान दास कहैत छथि कि जतऽ सूरजक रोशनी नहि पहुँचैत अछि, इजोत नहि पहुँचैत अछि, ओतऽ परमेश्वरक महिमा आ हुनक कृपा आ हुनक दया पहुँचैत अछि। नीक आ महान आ आनन्दक बात यैह थिक कि हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास करी। जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास कऽ रहल छी तऽ महिमाक बाचाक दिस जे अहाँ अखन ठाढ़ छी आ सुनि रहल छी, महिमाक बाचा अहूँके प्रभु दऽ देत, किएक तऽ अहाँ प्रभुक बेटा बेटी बनि गेलहुँ हेँ। तैँ हम आरम्भेमे जहन एहि अध्यायके आरम्भ करनाइ शुरू कयने छलहुँ हेँ, अध्ययन करनाइ, तहन आरम्भेमे हम बतौने छलहुँ हेँ कि बहुत विद्वान सब लैव्य व्यवस्थाक पोथीके अध्ययन कऽ एकटा महान आराधनाक पोथीके अध्ययन करबाके संज्ञा देने छथि। मानि लियौ एहि पोथीमे हमरा लोकनि प्रभुक आराधना कोना करब आ की सब हमरा लोकनि व्यवस्थित ढङ्गसँ करब तकरा विषयमे सेहो बतायल गेल छैक। तहन आब हमरा लोकनि सुनि रहल छी जे एहि बातक अहाँ कनिक विचार कऽ कऽ देखियौक। अभिव्यक्तिक एहि बातक ठाम एकटा बात मिलल अछि तकरा हमरा लोकनि जुबलीक बरखसँ दोसर जुबलीक बरखमे प्रवेश करबाक छैक। मुदा बहुत केओ एहन हैत जे एक जुबली बरखसँ दोसर जुबली बरखमे प्रवेश नहि करताह, किएक तऽ एकरामे आ ओकरामे बड्ड दूरी होइत अछि, बहुत काल लागैत अछि। तैँ भऽ सकैछ जे एक जुबली बरसमे छथि ओ दोसर जुबली बरसक लेल जीवित नहि रहताह। किएक तऽ दोसर जुबली बरख 50 बरखक बाद आबैत रहैक। तैँ प्रभु सम्पत्तिके घुरयबाक दोसर उपाय बना देलखिन, अर्थात भूमि घटेबाक जँ केओ धनिक सम्बन्धी छथि तऽ हुनक भूमिके भरना अर्थात हर्जाना भरि कऽ भूमि हुनका घुरा देख सकैत। जे भूलमे एना कहियो भूल कयने छथि आ मानि लियौ केओ भूलसँ ओहि जमीनके नहि घुरौलखिन, तहन ओ एहि जमीनक फेर बादमे घुरा सकैत छथि। एहि बातके अध्ययन हमरा सब एहि पोथीमे कऽ रहल छी। सेहो अहाँ देख सकलहुँ हेँ कि परमेश्वर कतेक छोट छोट बातक ऊपर ध्यान राखैत छथि जाहिसँ हुनक लोकके कोनो तरहक तकलीफ नहि हुएक। हमर भाय बहिन, प्रभुके केटा इच्छा अछि कि अहाँके जिनगीमे तकलीफ नहि हुएक, मुदा हमरा लोकनि कहियो कहियो अपना गलतीके कारणे तकलीफ पड़ैत छी। एना कहियो कि बेसी बेर हमरा लोकनि अपन गलतीएके कारणे तकलीफमे पड़ैत छी आ दोख सोझा सोझी परमेश्वरक ऊपर लगा दैत छी। मुदा जँ हुनका लग ओतेक पूँजी नहि होइन जे ओ पुनः सम्पत्तिके अपना सकथि तऽ ओ बेचऽ बला जमीन जुबली बरखक धरि मोल लिअ बलाक हाथमे रहैक आर जुबली बरखमे ओ छुटलाक बाद ओ पुनः ओहि मालिकके घुरि जाइक जिनक ओ जमीन रहैक। एहिठाम प्रभु परमेश्वर एकटा बातक बता रहल छथि, जेना हमरा लोकनि एक दिन अध्ययन करैत कालमे अहाँसँ कहने छलहुँ हेँ कि सबटा भूमि परमेश्वरक छैक। ई बात प्रभु बेर बेर कहैत छथि कि सबटा भूमि हमर अछि। एहि भूमिके अहाँ कहियो सब दिनक लेल नहि बेच सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, सम्पूर्ण सृष्टिमे जतेक भूमि छैक ओहि सबटा भूमिक ऊपर प्रभुक अधिकार छनि। तहन एहि बातक हमरा लोकनि जँ ध्यान दऽ कऽ देखब तऽ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। 34 पद धरि एहि बातक ऊपर बड्ड विवेचना कयल गेल छैक, तकरा अहाँ जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँके लग अछि तकरा अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। हुनका नागरिक चारो दिस चरवाहा कऽ कऽ भूमि बेचल नहि जाइक, किएक तऽ जे हुनक सदाक भाग ठहरैक। आउ एहि पैदक हमरा लोकनि एक बेर आर देखी। हुनका नगरीक चारो दिसक चारागाहक भूमि जे बेचऽवला नहि अछि तकरा अहाँ कहियो नहि बेचब। अर्थात चारागाहके भूमिके बेचबाक अधिकार पिता परमेश्वर मनुख जातिके ओहि कालमे नहि देलखिन। तहन हमरा लोकनि आजुओक सन्दर्भमे एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। हमरा सब गाम पर देखैत छी कि बहुत ठाम एहन जमीन अछि जकर केओ मूलतः मालिक नहि छथि। लोक कहैत छथिन कि सरकारी जमीन छैक, किएक तऽ ओहि जमीनक मालिक पिता परमेश्वर छथि आ पिता परमेश्वर चाहैत छथि एहन किछु जमीन गाममे रहै जतऽ लोक अपन चरगाह बना सकैत, अर्थात अपन माल जालक ओतऽ लऽ जाकऽ चरा सकैत। एहि तरहक विचार पिता परमेश्वरके ताहि कालमे रहनि। देखियौ प्रभु कतेक व्यवस्थित ढङ्गसँ हमरा सभक लेल एकटा सामाजिक व्यवस्थाक निर्माण कऽ रहल छथि, जाहिमे मानवीय मूल्यक भावनाक अभाव भऽ सकैछ। मुदा प्रभु एहि बातक घोषणा कऽ रहल छथि जे ई बात बड नीक आ आज्ञाकारिताक अछि वा आज्ञाकारिताक थिक जँ हमरा सब हुनक बातक मानि कऽ आ मूसा जे किछु व्यवस्थामे बतौलखिन तकरा हमरा लोकनि बुझी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ एहि बातक बुझि रहल छी? कतौ जँ अहाँ एहि बातक नहि बुझब या मनन नहि करब तऽ अहाँ एहि बातक बात नहि बुझि सकलहुँ, अर्थात एहि बातक गम्भीरताके अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। तैँ हम अहाँसँ कहलहुँ कि बातक बातक अहाँ नहि बुझब, मनन करब, तकरा बादे अहाँ परमेश्वरक वचनक बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ एहि कार्यक्रममे नित्य प्रतिदिन भागीदारी दऽ रहल छी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक वचनक अहाँ बुझि सकैत छी। जँ अहाँक कोनो माय, भाय आ बन्धु कंगाल भऽ गेल जाइक आर हुनका हुनक दशा अहाँक सन्मुख प्रार्थनीय भऽ जाइक तऽ अहाँ हुनका सम्हारब, ओ देशी वा परदेशी जे केओ होइक। देखियौ एहिठाम कतेक गम्भीर बातक प्रभु बता रहल छथिन कि जँ अहाँक बीचमे, अहाँक मध्यमे एहन केओ भाय बन्धु छथि जे बहुत कंगाल भऽ गेल छथिन, हुनका लग ओ गरीबीसँ परेशान छथि, आ जँ प्रभु अहाँक देने छथि तऽ हुनका लेल अहाँ काम करू आ हुनक जमीनक अहाँ छोड़ा दियौक, जँ ओ अपन जमीनके कतहु सुध भरना राखने छथि। एहि बातक एहिठाम अहाँ बुझि कऽ समझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। प्रभुक एकटा दास कहैत छथिन कि देखियौ प्रभु हमर कतेक छोट छोट बातक ऊपर ध्यान राखैत छथि, जाहिसँ हमरा लोकनि परमेश्वरक वचनक बुझि कऽ आगाँ बढ़ि सकी। पद 37 जे आखिरी प्रभाग अछि ओतऽ एना लिखल गेल छैक, तकरा हम अहाँके लेल पढ़ि रहल छी, कनिक ध्यान दियौक। हुनका ब्याजक ऊपर टाका नहि देबनि आओर नहि हुनका भोजन वस्तुक कोनो लालचक कारणे देब। देखियौ पिता परमेश्वर एहिठाम कहैत छथि, एहि पदक हम कनि गम्भीरतासँ लऽ रहल छी, एक बेर आओर पढ़ि रहल छी। हुनका ब्याजक ऊपर टाका नहि देबनि आओर नहि हुनका भोजनक वस्तुक कोनो लालचक कारणे देब। एहिठाम ई बात हमरा लोकनि गाम पर, समाज पर, नगरमे देखै छी जे लोकसभ जहन बुझि जेता कि अमुक आदमीके आर्थिक स्थिति बड्ड डमाडोल भऽ गेल छनि, तहन लोक की करता कि हुनका लोक ब्याजक ऊपर पाइ दऽ छथिन। हुनका ब्याजक ऊपर पाइ दऽ कऽ कहै छथिन कि यौ अहाँ किया तकलीफ पड़ल छी, हमरा लगसँ लऽ जाउ पाइ, कतेक लेब से कहू। ओ लऽ जाइ छथि, मुदा तहन बादमे ब्याज जोड़ि कऽ हुनक जमीनके हमरा सब लिखा लैत छी। आ दोसर बात, जँ मान लियौ ओ आदमी बहुत गरीब छथि तऽ हमरा लोकनि हुनका खुआ पिया कऽ हुनक जमीनके लिखा लैत छी। बा एना कहियौ एहि लालचसँ लोग हुनका खुआबै पियाबैत छनि कि हुनक जमीनके लिखा ली। हमर भाय बहिन, देखियौ पिता परमेश्वर हजारों बरख पहिने ई काज करबाक लेल मनुख जातिके मना कयने छथि। ओ कहलनि कि एहन काज नहि करब, किएक तऽ ई काज हमरा दृष्टिमे घृणित काज अछि। परमेश्वरक एकटा महान दास एहिठाम बाजि रहल छथि कि प्रभुक अपन सृष्टिसँ बड नेह छनि, तैँ ओ अपन एक एक छोटसँ छोट वस्तुक ऊपर ध्यान राखैत छथि, मुदा मनुखके तो विशेष रूपेँ अपन हाथसँ सृष्टि कयने छथि अपन समानतामे, तैँ ओ मनुख जातिसँ विशेष रूपेँ प्रेम करैत छथि। प्रभु एहिठाम अपन प्रजाके अपन व्यवहारक विषयमे बता रहल छथिन आओर अपन मानसिकताक भावमे एहिठाम एहि बातक ओ प्रकट सेहो कऽ रहल छथिन कि अहाँ घाटामे पड़ि सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभावकारी ढङ्गसँ प्रभुक लग नहि आयब। प्रभुक विधिवत जे बात एहिठाम बतायल गेल छैक तकरा ऊपर अहाँ विचार करियौक, तकरा ऊपर अहाँ मनन सेहो कऽ सकैत छी। केओ गरीबीके कारणे लोक गरीबीसँ दोस्ती कऽ कऽ हुनका लोक ठगैत छनि, एहि तरहक विचार राखयवला लोक गामो पर कम नहि छथि। हमर भाय बहिन, की अहाँ एहि तरहक विचारधारा राखि रहल छी? की अहाँक विचारधारा एहि तरहक अछि? हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हेँ, हम अहाँक मानल देश देबाक लेल और अहाँक प्रभु परमेश्वरक ठहरेबाक इच्छासँ मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ अनलहुँ। एहिठाम प्रभु परमेश्वर इसराइली सबके धिक्कार दैत छथि वा एना कहियौ हुनका सबके डाँटैत छथि कि यौ हम तऽ अहाँके ओतऽसँ अर्थात मिस्रसँ निकालि कऽ अनलहुँ हेँ, की एहिके लेल अनलहुँ कि अहाँ अपन भाय बन्धुके तकलीफ दियौक? हमर भाय बहिन, हमरा सब केओ इसराइली छी जे केओ पिता परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, ओ मनुख, ओ भाय बा बहिन सब इसराइली छथि। तहन एहिठाम जे बात बतायल गेल छैक, जे पदक हम पढ़लहुँ हँ, ओ छल पद 38। अब आउ 39 पदक देखी कनिक। जँ अहाँक कोनो भाय आ बन्धु बा दियाद कंगाल भऽ गेल अछि आर स्वर्ग आर ओतऽ स्वार्थक अहाँक हाथे बेच देने अछि तऽ हुनकासँ दासक समान सेवा नहि करायब। एहि पदक और एक बेर देखियौ। जँ अहाँक कोनो भाय आ बन्धु बा दियाद कंगाल भऽ गेल छथि आर अपन स्वार्थक अहाँक हाथे बेच देने अछि तऽ हुनका संगे अहाँ एना कहियो दासक समान व्यवहार नहि करब। एहि बातक प्रभु एहिठाम बता रहल छथि कि अहाँ हुनका संगे दासक समान व्यवहार नहि करब। एहिठाम जे अनवरत बात आबि रहल अछि, पद 46 के जँ अहाँ देखबै भजन संहिताके, तऽ ओतऽ परमेश्वर कहैत छथि कि हम सब ठाम आ सब दिन, दिन आ राति जेना अहाँ बुझियौ, हम अहाँक सहायताके लेल ठाढ़ छी। अर्थात एक शब्दमे एहि बातक केना हमरा लोकनि बाजि सकैत छी, प्रभु हमरा सभक लेल एकदम सोझ रीतिसँ हर कालमे मदति करै लए ठाढ़ रहैत छथि। अहाँ अपन पुतोक जे अहाँक बाद होयताह हुनका अधिकारी कह सकब आर ओ हुनका भाय ठहरौतैक, एहिमे सँ अहाँ सर्वदा अपना लेल दासक लेल करब। मुदा अहाँक भाय आ बन्धु जे ई इस्राएली होयताह हुनका ऊपर अपन अधिकार कठोरतासँ नहि देखायब। एहिठाम पिता परमेश्वर अपन चुनल लोकक लेल आ जे हुनक चुनल लोक नहि छथि तहुनका लेल अलग अलग विधिके बता रहल छथिन। तहन अहाँके मनमे हैत कि यौ ई तऽ दू रङ्गक बात परमेश्वर किया करैत छथि कि जे इसराइली छथि हुनका लेल अलग आ जे नहि छथि हुनका लेल अलग, ई किएक भऽ रहल अछि? हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु परमेश्वर एहि बातक विचार दऽ रहल छथिन कि जँ अहाँ एतेक बात जानलाक बादो हमरा ग्रहण नहि करब वा हमरा सङ्गे नहि रहब तऽ हम किएक नहि अहाँके सङ्गे रहब, हम किएक नहि अहाँके अपन मण्डलीसँ अलग राखब, किएक नहि अपन झुण्डक सङ्गसँ अहाँके अलग राखब, मुदा अहूँके ऊपर दया राखब। किएक तऽ प्रभु परमेश्वरके एतेक कृपा छनि जे अहाँ देखने होबै, एहन केओ नहि छथि जे हुनका खाना प्रभु नहि दै छथिन, हुनका ओतऽ भोजन प्रभु नहि पहुँचाबैत छथिन। गरीबसँ गरीब लोकक लग प्रभु पहुँचाबैत छथि। जे गरीबीके भायके दान दऽ कऽ हुनका बढ़ाबैत छथि, एकटा बड हर्षक कथा अछि। मानि लियौ जँ अहाँ अपन भायके एहि द्वारा नहि बढ़ा रहल छी, अठट्ठा कऽ रहल छी, तऽ की हुनक दासत्वक बेड़ीसँ हुनका अहाँ निकालि कऽ आगाँ नहि लऽ जा सकैत छी? मुदा अहाँक सन्मुखसँ जे केओ परदेशी वा यात्री धनिक भऽ जाइक आओर हुनका सन्मुख अहाँक भाय आ बन्धु दियाद कंगाल भऽ जाइक, स्वयंकेँ अहाँक सन्मुखमे जे बेच देलक, तहन हुनका बिका गेलाक बाद ओ पुनः छोड़ायल जा सकैछ। हुनक भायमे सँ केओ हुनका छोड़ा सकैत अछि। एहि बातक अहाँ 48 पदमे देख सकैत छी। हुनक चाचा, भाय वा आर केओ दोसर जे निकट सम्बन्धी छथि हुनका छोड़ा सकैछ आ जँ ओ धनिक भऽ जाइक तऽ ओ स्वयं के छोड़ा सकैत छथि। एहिठाम दासक विषयमे ई सभटा नियमक बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक बुझि रहल छी कि नहि? जँ अहाँ जुबली बरखक कनेक बरख आबि गेल अछि तहनो अहाँ अपन स्वामित्वक हुनका संगे हिसाब किताब कऽ सकैत छी। अर्थात जुबली बरखमे अहाँ अपन भाय बन्धुक लेल जे हुनकासँ अहाँ जमीन नेने छलहुँ हेँ तकरा अहाँ छोड़ि सकैत छी। एहि बातक विधान पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, अर्थात मान लियौ जे जमीनके अहाँ अपन भाय बन्धुसँ नेने छलहुँ हेँ, हुनकासँ बिना हिसाब किताब कयनहिए ओहि जमीनक हुनका अहाँ घुरा सकैत छी जुबली बरखासँ। ओ अपन स्वामित्वक संग एहि बातक व्यवहार राखि सकैत छथि। मान लियौ जँ केओ अहाँक लग बनिहारी करैत छथि तऽ अहाँक काज अछि कि हुनक बनिहारीमे सँ एहन कोनो बात अहाँ नहि करू जाहिसँ हुनका तकलीफ होइन, अर्थात हुनक बनिहारीके अहाँ नहि काटियौक। जतेक दिन ओ अहाँक सङ्गे बनिहारी करैत छथि वा कयने छथि हुनका सङ्गे अहाँ बनल रहू। हुनका ऊपर अहाँक सन्मुख कठोरतासँ अधिकार नहि देखा सकैत छी, एहि बातक अहाँ बुझि लियौक। किएक तऽ परमेश्वरक वचन बतायल गेल छै कि ओहि बनिहारक स्वामी आ अहाँक स्वामी दोनोक स्वामी हमही थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ इफिसियोक पोथीमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ 5 अध्यायमे। ओतऽ बतायल गेल छैक कि एकटा बनिहारक संग एकटा स्वामी कोन तरहक व्यवहार करताह। जँ ओ एहि रीतिसँ नहि छोड़बाक चाही तऽ हुनका जुबली बरखमे अपन धियापुताक समेत घुरि जेबाक आज्ञा भेटलनि हेँ। इस्राएली सभ तऽ हमरे दास थिकाह, ओ मिस्र देश सँ हमरे निकालल दास थिकाह। हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ। देखियौ, यहू अध्यायमे कमसँ कम 11-12 बेर प्रभु परमेश्वर एहि बातक कहैत छथि कि हम अहाँक परमेश्वर थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ 52 पदसँ लऽ कऽ 55 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। आउ एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर पढ़ी। इसराइली सब तऽ हमरे दास थिकाह, ओ मिस्र देशसँ हमरे निकालल दास थिकाह, हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ। एहि बातक ओ एहिठाम कहैत छथि, अर्थात प्रभु कहैत छथिन कि हम अहाँक प्रभु छी, तहन अहाँसँ केओ हमराके अलग नहि कऽ सकैत अछि। जँ अहाँ हमरासँ अलग भऽ जायब तऽ निश्चित रूपेण अहाँ तकलीफमे पड़ब, अहाँ घाटामे पड़ब, एहिमे कोनो शक नहि। ई व्यवस्था जुबली बरखक रहैक जे मनुखके एहिठाम बतावल गेल आ हुनक अनुकूल बनावल गेल व्यवस्था रहैक। अहाँ आर हमरा लग तऽ एतेक छोड़ाबैवला छथि। मान लियौ लोक सब गाम पर एहि फेराकमे रहैत छथि कि अमुक आदमीके अवस्था कमजोर भऽ गेल छनि, किएक नहि हुनका किछु टाका पैसा दऽ कऽ हुनक जमीनक लऽ लिऐक। एहि तरहक मानसिकता राखयवला लोक बाइबिलोके कालमे, अर्थात ओहि कालमे जखन प्रभु यीशु मसीह संसारमे नहि आयल छलाह, लोक रहथि। से बात नहि, एहि तरहक लोक आजुओक दिनमे अहाँ देखबै गामो समाजमे छैक। लोकसभ एहि फिराकमे रहैत छथि कि हुनक जहन दशा खतम भऽ जेतनि, खराब भऽ जेतनि, तऽ हुनक जमीनक हम लिखा लेब, कनि मनि टाका पैसा हुनका दऽ देबनि। हमर भाय बहिन, प्रभुक दृष्टिमे ई एकटा महान पाप अछि आओर अहाँक आओर हमरा लग एकटा छोड़ाबैवला छथि जे सबसँ बेसी धनिक छथि। तब अहाँ बुझि गेल होबै कि ओ छोड़ाबैवला के छथि। ओ छोड़ाबैवला हमर महान उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह छथि। मुदा एहिके बादो अहाँ आओर हमर सहायता कतऽसँ आयत? से तऽ हमरा लोकनि बुझि रहल छी कि हमर बा अहाँक सहायता प्रभुक दिससँ आबि सकैत अछि। ओ गरीब बनि गेलाह, ओ हमरा लेल आओर अहाँक लेल अपन कीमती सोनित बहा देलखिन। ओ हमरा लेल आओर अहाँक लेल मात्र सोनितेटा नहि बहलथि, मुदा एहि पापक लेल ओ बड्ड पैघ दाम चुकौलथि। तहन एहिठाम हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अपन सोनित बहा कऽ हमरा लेल कतेक पैघ दाम चुकौलखिन। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। मुदा आजुक दिन जे सन्दर्भ अछि ओ सन्दर्भ थिक कि परमेश्वरक महिमा आ हुनक कृपाक अहाँ देख कऽ तकरा इनकार तऽ नहि कऽ रहल छी। प्रभुक महिमाक देखलाक बादो कि हुनका अहाँ नहि मानि रहल छी? बहुत लोक एहन छथि। ओ कहता कि यौ, ई काज तऽ हमरा जिनगीमे संजोगे भऽ गेल, एहिमे प्रभुक की इच्छा वा हुनक कतऽ हाथ छनि? हमर भाय बहिन, एहि तरहक वक्तव्य अहाँ कहियो नहि दऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ जे किछु अहाँक जिनगीमे अछि वा जे किछु अहाँक भेटल अछि ओ प्रभुक दिससँ अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहक कृपाक कारणे अहाँक भेटल अछि। अहाँ एहि बातके बुझि लियौ। तैँ प्रभु परमेश्वर बेर बेर एहि अध्यायमे कहैत छथिन कि हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हेँ, हम अहाँके मिस्रसँ छोड़ा कऽ एहिठाम लऽ कऽ अयलहुँ हेँ। हमर भाय बहिन, प्रभु अहाँके छोड़ौने छथि। जँ अहूँ पापक बन्धनसँ स्वयंके छोड़ेबाक इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करू। ओ अवश्यक अहाँके छोड़ा देथिन, एहिमे शक नहि अछि। प्रदान करऽवला, शक्ति दिअवला, शान्ति दिअवला वएह प्रभु छथि जे अहाँक लग अखन शोर पारि कऽ बजा रहल छथिन। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।